ये सुनै छियै हमर बहिन आबि रहल छै जाउ ने बस स्टैंड में पुगि गेल हेतै लेके हमर आउ ने अहाँ हमर थाली हवे है हाँ अरे जाउ ने उ आइ- लेके आउ बस स्टैंड से बस स्टैंड में है हाँ हेलो पुगि गेल हेतै बस स्टैंड में तखनिए हमरा फोन कऽ देलक कि दीदी हम पुगि गेल पुगे लागलियै आब पुगि जेबै कहिके तखनिए कहलकै हमरा बस स्टैंड में है हाँ जाउ ने जल्दी जाउ ने हेलो लेके आउ वो ताई लवे नहीं आई के बड़ मजा आते तल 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 हाँ, देखियो साई के नाम सुन ए, तल ला एने दैयै चलो हाँ आबो एने आबो घेरंग बकलेलहा छै एगो पेड़ो लगेला है लोगे चाही लगा दे ले बेरो लगा लगाबे नहि आबै अहाँके कहियो नहि लगेले छियै तऽ हमरा केना था हेतै लिअ आ ई गमछा ई पुरनका गमछा लए के जेबै अहाँ बाजार बकलेलहा सब किछु लोगे चाही ई लिअ जाउ जल्दी जाउ लेके आउ बैठ जाउ थाली के लऽ कऽ अबै छी तू घरे लग की थाली घर लेके आउ तऽ पहिला जाउ थाली के लेबै आ गाली में बैठा के आइ लेबै थाली के ले एते खुला भए गेलै गाड़ी बकलेलहा अखनी तक नहि आयल छै लेके हमर बहिन के बकलेलहा हमरा लागै है कि कतौ गिलास चिरा देने है अखनिए गेल छै एक घंटा भऽ गेलै बाप रे थाली भी निमन लगे ह हाँ जीजा बड़ नीक लगे कहि लेल ह आब चलो ने दीदी गाम पर केना हँ निमन छल रहै छल ने घरे हाँ जीजा आब अइली तऽ आओर निमन जकाँ रहबै आइ तऽ हम तोला माल पुआ खियेब ओ ताली हाँ बोल न कनी का बोलबे नहि कले बोलो ना तू तू बड़ निमन लगे तो हमरा मन कले तोरा आई गाल में चुम्मा लै छी देखो कभी छेना नहीं कर जाके घर दीदी के कह दो हाँ दीदी के तैला कहि देब हाँ चुम्मा मांगे सा दीदी नहीं तोरा से चुम्मा मांगे सा तोर दीदी पुरान हो गेल कि तू नहीं आता न तो तोला के चुम्मा लेबे तो बड़ निमन लगते की ऐ तलहाई पड़ गेलै नहि तल बोली दोल से खाइ गेलियै हम तो ई ऊँचा पर साइकिल चढ़ो नहीं सके छ हमरा दीदी के दुनू के केना रखबो त अब बांध राख लेबै ओहिमे तऽ टेंशन नहि लेबै की ई साइकिल में भीड़ लगे ओहिमे भीड़ नहीं लगे तोला दू गोला कथी हम तीन गोला के तला लेबै ऊँचा पर चढ़बो सकला ना तीन गो राखी राखी आलू भाई हम थाइल तऽ केना बोले अच्छा बैग गिर गेलै उठाबऽ तऽ हमरा दीदी के कह देबो घरे जाके कि हमरो गिरा दे रास्ते में ओए तोला कहाँ गिलेलियो हम जे कहि देबो दीदी के गिला देलकै झूठ नहीं बोल तू हमरा माया कॉलेज भाग गेले चलो ना भाई जाओ चलो दीदी आलू भाई ओ ताली तक कितने होतियाल हो गेलै ये देखियो बहिन बनू ने बहिन आयल अहाँके आब अहाँ कथी कहै छै साइकिल के अगाड़ी बैठा बैठा के किया लाबले हँ पथाल एते एते गो बाँते लागल भोका देते तब हाँ भोका देते तब ओहि दुआरे गाड़ी बैठा देलियै नहि गिलते दुनू हाथ में के धऽ लेलियै ताली के तोत लागि जेतै देखियौ तऽ उधर जाओ चल घर चल चलो बकलेरा घर को अगाड़ी में बैठ तू बैठ गेली अगाड़ी में तब आप बोल केना छौ सब ठीक है सब ठीक छौ ने तू केना छी ठीक छी ने हाँ। केस लावलो कोने बकलेरा अरे देखी ना चोट लगा दे के गिरा के गिरा देलकै? हाँ बकलेला छै सारो बकलेला गाड़ी पे बैठो ना चला गिरा देलकै हँ पुले पर जाके। बेसी तऽ नहि लागलो चोट? लेकिन सब घाव कऽ देलकै हमरा, गिरा गिरा के छील छाल देलकै। छोड़ि दी, किछो नहि देख, कनिए टा छै, बकलेला छै, छोड़ि दी। तब सब कोनो ठीक छौ ने? आओर हाँ, आ खेती सब- पाती सब भए गेलो ने? आओर बढ़िआँ से? हाँ, नीक बड़का से? बड़का धान सब भऽ गेल है। ए, आ बौआ केना छौ? बौआ स्कूल स्कूल जाइ छौ कि नहि जाइ छौ? स्कूल जाए है। जाइ है ना? सब दिन जाए। अरे तऽ सब किछु देखिए घरमे कोचिंग ठीक छै? चला देने दू दू गो, 6 बजे जाए है। ठीक छै। तऽ आओर सुनाउ, गाँव घरके हाल खबर केना छै, सुना ने। गाँव घर के तऽ सब ठीके है। छाली हो। हाँ। भैंसी धोइ में नीमन लगैत छ? कोई छ तू सुजन भाई। देखा, पाइप टिप देलकै, पाइप टिप देलकै। साली हो। हाँ। हम ऊपरी में रात में सुतबा की तू दीदी लम्बे, हम तो खुले रखबा तू। तो कह दे छो जी जान बात सुन बोला कह दे छो। केहन दीदी बात? के मार खिया देबो तोरा। थाली हो हमर। ऐसी धोइ छा तो पानी धोआ। सभे दिन भौजी दै छलै भैंसिया, तू साली आला तऽ तू धोए लगला, की बात है? खाली दले भैंसी धोए के कते मन लगे, तू की दाने गेली कलिकवा कहीं के? हम नहि बुझै छियै ई सब बात। तू नहि बुझै छी? केना नहि बुझै छियै? तू बुझतै तऽ एने बात बोल। आइए लोलिए साइकिल पर चला के। साली के हमरा जरे घुमबै लए पठेबह कि नहि पठेबह? साला हमर घर वाले मारिए देतो तोला। केना करबह तऽ साली के घुमबै लए पठेबह कि नहि हमरा जरे? साली बड़ी निमन है तोहर हो, भैंसी धोए ला भिरा देला है। तऽ निमन साली के केला भिरा देला है? तऽ निमन साली के भैंसी धोए ला, एकरा घूमे फिरे के उमेर में तू भैंसी धोबाबै छ? खाली घालू ई कलिकवा ओनाहिते बोले चला है। केना बोले? तो बोले तो साली दोस्त है हाथ तू ओने छा। साली सबके घूमबै ला हमरा तोरे पठेबह कि नहि? तऽ आइ पठा दे ने घूमबै ला। दिमाग खराब निकल भगले के नहीं? भरि दिन भगले। तऽ तोरा घरे रहबे करता, हम लऽ जेबै, घुमेबे फिरेबे, खिएबे पिएबे। कौन खिएबी लो? जब कुछ खिएबे, कथी कथी खेते, सब कुछ खिया देबे। ओह, साली तू बक साली हो तुम माध्यम। दीदी ने भेल हमरा से मांग छा। एकरा नहि देबह तऽ हमरे दऽ दे ने चुमा। लगा ला कर के धान नहीं। ताली मिटा गेले जी। साला कलिकवा कथी कथी बोल दे तऽ। कहाँ कुछो बोललियै हम? दिमाग साली तो लो। साली के कहलियै घूमबे फिरबे ला पठा दह हमरा ला, है कि नहि? तोरा घर तऽ सभे दिन तऽ रहबे करता। साला ताली हमर तुमा तू मंगबै लो, माल में मुंह डाल देबो। बगले। कथी भऽ गेलै? मांगि लेलियै तऽ लऽ लेलियै, थोड़ी ने जेबै। बस। ये दीदी, जीजा के किछो नहीं कहै छी या? कथी भेलौ गे? की अबे अबे छलै बाट में ना तऽ केहन केहन फोर फोर बात कर छल मान तो हम नहीं कहलियो तोरा से कि जे अभी भैंसी धोइ गेल छल, हमरा से चुम्मा मंगलक हुआ। चुम्मा मांगै छलै तोरा कहलियै से? जीजा के सिखा दे हमरा, जे एना कहतौ ना तऽ हम चलि जेबो अपना घर। सचो में चुम्मा मांगलक गे? उहे ना, ओकर दोस्त आबि के, करिकवा दोस्त से आबि के मंगलक हुआ। ओ कनिको कहलक? ओ हमरा कहलक चुम्मा दे? हाँ, एना कर तू ई जीजा बगल पूरा खसबा बिगड़ि सब गेल। तऽ हम छोड़बे नहि। ई एना बगल कर के तऽ अपना बिगड़ि दोस्तो सब सारा ओहिने गेल। बकलेला सब छै। आ एकरा हम छोड़बे नहि। चल तऽ, की कहलक? चल तऽ हमरा संगे चल। ए बकलेला, तू की कहली हमर बहिन के? कथी कहलियै हम? लकवा वाला, मुड़ी मोचाइ देबो। चुम्मा के मांगै छलै हमर बहिन से? ए, हम नहि मंगैत एलियौ, कलिकवा मंगैत एलौ। ई झूठ बजिए मांगैत रहल हमरा से चुम्मा। के मांगै छलै गे? झूठ नीक से- जीजा। से बोल। जीजा मांगै छलो हाँ। ए, कलिकवा बोले। जीजा ई झूठ बोलतै? हमर बहिन झूठ बोलतै? बड़ धुती होई। चुप रह, बोलतै हमर कहै छै बहिन? तू मांगैत तू रहल झूठा छी। चुम्मा। हमर बहिन झूठ बोलतै? ए, तू मांगलिया? हाँ तऽ कथी मंगवा तऽ कभी नहीं। ए, हमरा हमर बहिन से चुम्मा मांगै छियै आ? गल वाली हो के माँ लेके नहीं होई पति के। तऽ अहाँ हमर बहिन से चुम्मा किया मांग मांगलियै? खाली आधा घर वाली दादा नहीं मांग रही है। बात बात समझा दे बहुत। यो माले हमरा देख ठीक नहीं तो। ए, मुड़ी मचाला, मुड़ी मचाइ देबो। तू माल भी ये मारबो तऽ? मार के चुम्मा देख तऽ। चुम्मा मांगबी तऽ नहि मारबो तोरा हम छोड़ि ताली देबो। तो तू माने मांगबी, तू दे दी। हमे देबो तऽ की रोक से मांगबी? हमर बहिन से चुम्मा मांगबी?